गन्हवारि जा रहल छी हमसब आ ई रास्ता तेहन छै राति बिराति डरो भऽ रहल अइ। क्यों लागे जंगल के रास्ता में रही कतौ ने घर नहीं हैया यौ बाबा जाइ छथि बाबा के पुछबनि जे इएह रास्ता छै गन्हवारि के की। राधे राधे। जखन हम रावण राम बनऽ लागै छियै हमरा जे छै सीताजी तऽ हमर माय छथिन। एखन हम आबि गेल छी रैयाम बलिया में। महिला वाला आदत मौगी वाला चीज खाइ छी अहाँ सब। यौ भैया समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और अखन हम आबि गेल छी रैयाम बलिया में। तऽ बलिया के मंदिर देखबै छी। रैयाम बलिया डुमरी छच्छा बेलाम एहि सबके बीच में छै और बहुत भव्य मंदिर छै और बहुत भव्य पूजा होइ छै। तऽ कहलहुँ किया नहि व्लॉग देखायल जाय। तऽ चलू आब अंदर लऽ चलै छी, बस इएह छै एंट्री। अंदर चलै छी। हमरा संगे आइ मनीष बाबू आयल छथि। हमर सबके नानी गाम, हमर तऽ बलिए अइ, अहाँके बगलमे डुमरी अइ। तऽ हमरा सबके आइडियो रहै तऽ कहलियै कनि कऽ देल जाय। चलू आब अंदर चलै छी। हँ लाइट बढ़िआँ केने छै, दुकान सब छै। भैया एकटा चांगला अंकित कुमार। देखियौ इएह छै बलिया के भव्य मंदिर। पंडाल एक नंबर लगेने छै, जबरदस्त एकदम। देख सकै छियै पूरा एकदम। भैया देखियौ बूढ़ा सब बैस कऽ गप दऽ रहल छथिन। ई तऽ गाम में होइते छै, कुर्सी सब लागल छै, आइसक्रीम वाला मायूस है, सेलिंग डाउन छै ने। बाबा सब सब बैस कऽ कीर्तन के मजा लऽ रहल छै। पंखा केना लगेने छै यौ, कतऽ से हवा पहुँच के 50 फीट ऊपर छै। ई सामने मंदिर, ई अहाँके बलि प्रदान वाला हम अहाँ सबके अपनो गाँव में देखने रही। एतौ छै भैया, देख सकै छियै एते बलि प्रदान होइ छै। दाइ एखन अगरबत्ती देखा रहल छथिन। ई देखियौ मंदिर छै और अखन पट नहि खुजलैया मैया के, खष्ठी के खुजै छै आ बहुत ठाम खुजो गेल रहै छै। हमरो गाँव में बंद छै, एतौ बंद छै। कलश हुआ देखाइत हैत सामने राखल छै, कलशो अहाँके देखा रहल है। इम्हर बगल में भऽ रहल छै कीर्तन। कीर्तन के पूरा लोक सब एंजॉय करै छै। कीर्तन अहाँके एकदम सब ठाम के मतलब कीर्तन के अलगे मजा छै। एहि कात अहाँके महिला सब छै, मतलब जे औरत सब छथिन गाम के, से सब बैसल छथिन। देखियौ आब कनि इम्हरो आम्हर घुमा दै छी। एतऽ देखियौ मुरही कचरी झिल्ली, ई तऽ सुहाग भाग छै अपन सबके। आइया देखै छियै ई भऽ गेल स्टेज। स्टेज तऽ रहनाइ जरूरी छै, कियाकि प्रोग्राम जे कहै छै रंगारंग कार्यक्रम से तऽ हेबे करतै अपना सबके। देखै छियै आगू सेहो छै किछु के। सामने देखै छियै ओ जे काउंटर अइ, ओ छै चंदा वाला काउंटर। पाइ सबटा ओतहि अबै छै। हँ ई भऽ गेल अहाँके चंदा वाला काउंटर। साँझ के समय छै तैं खाली भऽ गेल छै, नहि तऽ लोक सब रहबे करतै। आ ई झूला तऽ सब ठाम आब पहुँच गेलै, उमकी वाला झूला। उमकै वाला झूला छै। कोनो देखो स्टंट। आइ शाबाश जियो। इम्हर अहाँके यज्ञ मंडप, एखन तऽ किछु बनलैए नहि, हमरा बुझाइए बनि रहल छै एखन। कार्य प्रगति पर है, असुविधा के लिए खेद है। ई एखन काज चलि रहल है एहिठाम। सामने अहाँके बजरंगबली के मंदिर, हनुमान जी। ई मैया के मंदिर के जस्ट अपोजिट छै। हैया देखियौ हनुमान जी। जूम करै छी, रुकू, जूम करब तऽ अहाँ सबके देखा जायत। देखलियै हनुमान जी छै, पवन पुत्र हनुमान। जय श्री राम। आओर इम्हर अहाँके ईसभ ताश मचेने छै, ओहो देखायब। अगर पहिले पंडाल कनि देखा दै छी नीकसँ, देख लेलियै तऽ इएह छै बलियाके दुर्गा स्थान। रैयाम बलिया सब वाला सब देखने हैया। देखियौ ताश, ताशके मंजली से एकदम जमल छै। ताशके एंगल देख रहल छियै, पूरा टाइट व्यवस्था छै ताश। पत्ता मछली घिने। पूरा एन्जॉय भऽ रहल छै ताशके, लागल छथि एकदम सब। माहौल बूढ़ा सबके खूब मोन लागत ताश खेलाइमे। पुरना जमानामे इएह रहै, पबजी आ फ्री फायर थोड़े रहै, ताशे खेलाइ छलै लोकसब। ई छै मेन एंट्री जे हमरा मतलब छूटि गेल रहए। ई छै मतलब मेन गेट। एहि साइडसँ रहै, हम ध्यान नहि देलियै। एहि दने अहाँ जा सकै छी। देखियौ, ई छै मेन गेट। भगवती स्थानमे पूरा लाइट ताइट लागल एकदम चमाचम। आ इएह छै मेन गेट बलिया दुर्गा स्थान। एहि दने अन्दर जा सकै छी। कन्वर्ट जा रहल छी हमसब। आ ई रास्ता तेहन छै, राति बिराति डरो भऽ रहल क्यों लागे, जंगल के रास्ता में रही, कतौ ने घर नहीं। हैया यौ, बाबा जाइ छथि। बाबा के पुछबनि जे इएह रास्ता छै गनवारि के की? बाबा, बाबा यौ, गनवारि के इएह रास्ता छै? कते दूर छै? 3 किलोमीटर। चलू मनीष, बाधे बुने जा रहल छी हमसब। अहाँ सबके वीडियो देखबै लए जाइ छी बाधे बुने। गनवारि के मंदिर अच्छा ना? कोनो दिक्कत नहि जा। दिनमे एबै तऽ बेसी दिक्कत हेतौ हमरा लग, रातिमे ठीक छै। भव्य मंदिर आ बड़का टा के मंदिर। एहन मंदिर हमरा बुझाइ मधुबनी जिलामे एकोटा दुर्गा मंदिर नहि, तते सुन्दर बनल छै। आ एतऽ पट खुजि गेल छनि मैयाके। कहने रही कतहु षष्ठीके बाद खुजै छै सप्तमी दिन, आ कतहु खुजले रहै छै पहिलेसँ। एतऽ खुजल छै। अन्दरो जायब, मैयाके दर्शन जरूर करायब। जूता खोलि लै छी की? चलू, आब लऽ चलै छी अन्दर, पहुँचा दिअ। देखियौ, एतेटा मैयाके पट अहाँके खुजल छनि। हम जतऽ तक घुमलहुँ हेँ ओहिमे। जय माँ शारदे, जय माँ दुर्गा। देखियौ, बुझलियै, मैयाके कृपा रहतै तऽ की कहू। जय माँ दुर्गा, मतलब शब्द खत्म। आब देखियौ, मंदिर के साइड से देखा दै छी की। अहीं सब कहू कमेंट बॉक्स में, आ जे गनवारि के आएब देखने हेबै, भव्य मंदिर छै कि नहि? कते सुंदर आ लाइटिंग लाजवाब, जब गजब के केने छै कारबार। उम्हर अहाँके कथा सुनबै छथिन बाबा। एहिमे एहिके अन्दरमे कथा भऽ रहल छै, वएह देखा देब। उम्हरो कैमरा लऽ जेबै, सभटा देखायब अहाँ सबके, निश्चिन्त नहि रहू। उम्हर अहाँके बुझिते छियै मूर्ति, मतलब मेला ठेला छै तऽ दुकान रहबे करतै सब चीजके की। चूड़ी तूड़ी जला वला होइ छै अपन, से सब बिका रहल छै, सब होइत रहल छै। वएह देखियौ, बूढ़ा बाबा जी जे कथा कहै छथिन, महिला सब सुनि रहल छथिन। पर महिला सब अपन सामान किनैमे लागल छथि। एहि साइड अहाँके श्री श्री 108। रुकू, सामने जूम केनाइ बिसरि गेलियै। देखा दै छी अन्दरे लऽ जाकऽ। देखियौ, देख रहल छियै, ई छै ग्राउंड। एते हेतै प्रोग्राम। स्टेज हालांकि तैयार नहि भेलैए, एखन भऽ जेतै। ई अहाँके मंदिर देखै छियै, शानदार लागि रहल छै। बाप रे, मंदिर लेकिन हमरा ठीक है, मोन एकदम बुझाइए जे जेबे नहि करी एतऽसँ, एते सुन्दर मंदिर बनेने छै, लाजवाब गनवारिके मंदिर। हैया यौ, बैलून वाला यौ, हैया ई केना रहि जायत? ई तऽ हमर सब वीडियो। ई उग्रतारा जे छथिन गन्हवारिमे, इहो ओतहिके छै। इम्हर से बाबा जाते। एकटा मंदिर उम्हरो छै। गन्हवारि के भगवती स्थान और गन्हवारि के मंदिर दुनू देखा देलहुँ अहाँ सब गोटा के। वीडियोके आगू शेयर कऽ दियौ। आओर अगर जो देखै छियै, ओतौ गन्धवारि लिखल है, गन्धवारी लिखल छै, गन्धवारि कहै छै लोकसब। महिला वाला आदत, मौगी वाला चीज खाइ छी अहाँ सब। ए अय्या, महिला वाला आदत, महिला वाला आदत। तोरा जी लबर लबर करै छौ खाय लए। रे देखियौ तऽ सब आरती में मगन छै, पूरा लोक आरती में ठाढ़ छै, देखै छियै? आ ई दुनू खींच रहल है। गोलगप्पा देख कर रहल नहि गेलै। जी लपलपा गेल ने। सही जा रहल छी बौआ, खिंचवा लै छी। एक दिन रुकू ने कनि। भऽ गेलौ? आइ हम पाइ नहि देबै, आइ अपने पाइ देबही। हँ।